स्थिति विकराल छै, बुझू जे अकाल छै। अखाढ़ बीतल, साओन बीत रहल अछि, मुदा मेघ, मेघ अपन जिद्द धेनहे अछि। कहाँ बरिसल? नहिये के नहिये बरिसल। की करत लोक? कल सब धीरे धीरे हड़ताल पर जा रहल अछि। पानि नहि देबाक सप्पत खेने जा रहल अछि। की करत लोक? बरिसकाल अछैत नहिये जुड़ा सकल अछि कलायल माटि आ माटिक मोन। खेत सभक कंठ सुखा रहलैए से खेतिहर सब दमकल मे हैंडल मारबा पर बाध्य छथि। की करता? पानि लेल रकटैत मिथिला मे आब अन्न पर संकट अछि से अन्न जोगेबाक भरिसक प्रयास भऽ रहलैए। पटौनीक बले गजार भऽ रहलैए, कदबा भऽ रहलैए, रोपनी भऽ रहलैए। मुदा की से संभव छै? संभव छै दमकल चला कऽ धरतीक तरास मिझायब? संभव छै दमकल चला कऽ धान उपजायब? ना, एकदम नहि। से हमहूँ जनै छी आ ओ खेतिहर लोकनि सेहो जे रोपनी करबाक लेल खेतमे पानि नहि पाइ बहा रहला अछि। ई निट्ठाह बतहपन छै एकटा थाकल हारल लोकक, जकर मोन एहि रौदीमे रौदक धाहसँ झड़कि रहलैए आ जरल मोन तऽ बताहे होइ छै ने, आ से बतहपन करबाक लेल बाध्य छथि खेतिहर लोकनि।